बराई छाड़े छलू पूरा। ओ भैया गेल छलै खेत दिसन गेल छल। खेत दिसन गेल छलियै? खेत में देखैया, खेत में देखे गया। अरे फुटा, तू बाहर निकल जा, निकल ना बाहर। कथी भेलै? आई तू फेर बिछौना पर मुँह देलिए? हम तो सपना में रोड पे मुती रहलियै, बिछौना पे केना मुता गेलियै? फुटा, तोरा रोज रोज के तोहे रहै छ लटक के छ, रोज रोज तोरा सब दिन क्यों है, सब दिन क्यों है, सब दिन क्यों है, सब दिन क्यों है? फुटा के लगा वाला। अर्जुन। सब दिन के मुतित रहै छी हां? देखिन ने, हम रोड पे मुती रहै छी, बुझले? आ लेकिन ने केना बिछौना पे मुता जाइ छी। ये फुटा के लगा वाला, सब दिन क्यों है लटक, सब दिन क्यों है लटक। कते खाना घसे छ भैया? भऽ गेलै। धन एकरा एक लगबे। भऽ गेलै। कहलिए आगा सुना ता। लगबत कथी के लागल? कहलिए हो, कथी कहे, तोरा घरे खाना बनि गेल त? ए, हमरा घरे 6 बजे खाना बनि जाइ। 6 बजे। बुझ, एकटा हमर मौगी है ने समय पे सुतले होते। आ तू अपना मौगी के बात नहीं कर। आ तू भावुक होइ छौ, हम कथी कहियौ बात से। ओ बबलू भैया, केना छौ? आबि तऽ बैठ। बुझौ बैठ। सब। बैठ भाई, बैठ। बैठा बैठा। कथी करू जार में? हट, अखन तक दतमे नहि करै छै आ सबके जगह आबि कऽ थू थू करबै आ सबके पड़ेबै। हो भैया, एना कैला बजै छै उ 10 कथी मिनट वाला बजी है? ओकरा देखिए, सवेरे खाना खा के ताले हे के एक गाइरो धो के चलि एलै। की बात, की बात भाई, ठीक छै ने? ठीक। भैया, मगर एकटा हमर घरवाली है ने, सार दस सुतले अभी तक। आ तू अपन बात हटाब। ए, एक बाजी मौगी के जे कहि देली ने, जे करिए, देखो खाना बनल हेतै कि नहि हेतै। रे, ओते गुमान से नहीं बोल, बुझलही कि नहीं? बड़ मौगी के बड़ाई करऽ चले लगत। यार, कते जार लगे है भाई। जल्दी खैनी रो तरीके कैला कोने छी तोरा? ना किछो भेलै भैया। नहीं किछो बोलू तऽ कोने छके लागी की भैया हो? रे, सही तऽ कहै हो रे। खोलि कऽ बजबीही कथी भेलौ तब ने लोक बुझतै कि ओना गुंगुआइ छै आ टेनुआइ छै। जवान भऽ गेलै आगिन तब छै गुंगुआइते भोरे भोरे धिया पुता जी का। कैला कहने से कहियो ना। लाज के बात कथी कहियो भैया? हे चुप, बड़ ने पढ़ार ले तखन जा। तू कहै छ तब ने बुझबो, कहबे त। भैया। हे, कही ना पूछी उदा तऽ झूठे के नेप चुबै छै। भैया, लाज के बात कथी कहियो तोरा सबके? कथी कहै छै भैया, हम सपना में न रोड पे मुती रहै छियै आ केना ने केना ने भोर में उठी छी तऽ बिछौने पर रहै छी मुतले। देखी। कहिला काने वाला बात ही रहो। भऽ गेला मुँह तऽ। कहिला काम तऽ तब घर वाली ने सब दिन भोरे भोरे केला मारी मुँह देखै। रही। ओ बात तो घर वाली से मारि खेलिए रे। घरवाली से कहीं मारि। केहन आदमी रे। रे, हमरा जिगा रह न, हम अपना कनिया के जत जे कहली कर ने, जे जे कहलक मुट्ठी ने राखे के सीख। आ खाली घर वाली से मारि खाइ छै अहू ला, छोट छिन बात ला। देखी के हमरा घरे पूछी के कभी अइले रह तऽ अइले एकरा रही टा पड़तै आ चलि जेतै मारि अथी से तऽ हम छोड़बै नहि रे। आगो में झेल जाइ। ला बबलू भैया, हम घरे जाइ छियो, लेट भऽ गेलै के आब खानो खाइ के हा। ठीक है, चल। जो जो जो। बैठा भैया। लेकिन भैया के बात कहियो, लेकिन सपना में न मुतम बड़ा मनसा सुकून मिल रही छै। जोरे कोढ़िया कहीं के, शायद तोरा लोक ढेलवा कहै हो, बिछन्ना पर मुँह में कहा निक लगे है। ए, छोड़ा नहीं बात सबके, भऽ गेलै से भऽ गेलै। रो आगो में झेल जाइ। घर अंगना में कते लगल है। एगो सुति उठि के टोला महागल है तऽ वहिए मुँह में तखनी घुरा थे तऽ घर में तऽ काम धंधा ए, ए। सुझेलन। खाना भऽ गेलै, काटि के लेने आउ ने, जाइ छी हम कल पर, ताले मुँह धो लै छियै। कथी बजली मर्दा तू? फेर से बजता। ए, खाइ ला मांगै छी और कथी मांगब खाना हमरा से? मांगै छी तू? हाँ। सुति के उठ के जाइ छै ओनमा बुआइ लगे आबै छै तऽ हमरा से खाना मांगै छी एगो। आँय कोढ़ियावा, नहीं तोरा कोनो ढोंगे के नहीं केगो। ए कुत्ता जी का, कथी भेमियाइ छी कि हमरा खाइ ला देब, खाइ ला कुत्ता देब? जन भेमियाइ छी हम? बढ़िया बात कर तऽ कुत्ता जन भेमियाइ छै। वहीं जो टोल पड़ोस के आदमी सुनतो, पड़ोसा वाला, खाइ ला आन के न जो ना। ओ रसिया लोग दत खाइ लगिया आँय? मौगी, खाइ ला ताले काटि दे, रुक, हम जर्सी किन के हमरा धर। तोरा काटि के लेना ना। खाइ ला ले, खाइ ला। गए गए गए, भोरे भोरे कथी मार के मौगी गए, भोरे भोरे गए गए छोड़ के, भोरे भोरे वाके गए गए खाइ ला तू ना घुमा के चल गए। भैया। भोरे भोरे खाइ ला। बुझाइ मारे है की? हाँ भैया। चल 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 चल, तभी मुझे घर के आवाज। मौगी के नहीं मारने गए, नहीं मार। जी बबलू, ना हो भैया। भराइ छलै पूरा। ओ भैया हमरा के दूसरी जानी सकिए। गेल छलै खेत दिसन गेल छलै। खेत दिसन गेल छलियै? खेत में देखैया, खेत में देखैया। खेत। अरे तू तो नहीं मारे तो तू तो निकल के मारे यार। थम थम थम, भेटतौ तऽ ओकरा कहि दै छियै। हमरा बड़ा दूसरी गाम ने कहै छली सब हमर हमर मौगी हमरा मुट्ठी ने कहै छै, केओ सुनि लेने होती तऽ बाप कथी कथी आब हमर कते इज्जत रहि जेतै। नहि ता लगे के कथी के पर मार।